प्रणाम करै छी सब गोटेके। आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पंचमी पाबनिमे जे दोहा सब होइए से दोहा सब हम सुनाबऽ जा रहल छी। ई दोहा पबनैतिनके कखन सुनऽके चाही से कहै छी। जखन पबनैतिन पूजा कालमे मैना पातपर जखन बिसहारा लिखै छथि चानन काजर सिन्दूर पिठारसँ मेहदीसँ तखन जे कथावाली रहैए जे कथा कहैत रहैए ओ तखन पात लिखऽ कालमे दोहा सब पढ़ैत रहै छथिन आ पबनैतिन अपन पातपर बिसहारा लिखैत रहै छथि। तऽ जे सब पबनैतिन छी आ एखन पूजा कऽ रहल छी से सब ई दोहा सुनि लेब पात लिखऽ कालमे। आ पात लिखऽ कालमे ई बात ध्यान राखब जे पहिले अहाँ पात लिखब तऽ पहिले सिन्दूरसँ लिखब तखन अहाँ पिठारसँ काजरसँ मेहदीसँ आ चाननसँ लिखब लेकिन शुरू पहिने अहाँ सिन्दूरेसँ करब। तऽ चलू आब हम अहाँ सबके दोहा सुनाबै छी दोहा सुनल जाउ। लाल झिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल फूल रे ताहू सँ जे लाल देखल गौरी माथक सिन्दूर रे। लाल दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे हरियर दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे ताहू सँ जे हरियर देखल गौरी मुख के पान रे। हरियर दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे कारी दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। कारी आँजन कारी भाँजन कारी भादव मास रे ताहू सँ जे कारी देखल गौरी माथक केश रे। कारी दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे पियर दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। पियर बेंग पियर ढाबुस पियर हरदिक रंग रे ताहू सँ जे पियर देखल गौरी नाकक बेसरि रे। पियर दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे ऊँच दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। ऊँचे आरी ऊँचे धूर ऊँचे तऽ खरिहान रे ताहू सँ जे ऊँच देखल गौरी के भथियान रे। ऊँच दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे नीच दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। नीच आबर नीच डाबर नीच नीच बीच पोखरि रे ताहू सँ जे नीच देखल गौरी आँगक पोखरि रे। नीच दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे तीत दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। तीत नीम तीत करैला तीत हरदिक पात रे ताहू सँ जे तीत देखल गौरी सौतिन ठोर रे। तीत दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे गोल दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। गोल नेबो गोल अनार गोल पुरैनिक पात रे ताहू सँ जे गोल देखल गौरी के दुनू छाती रे। गोल दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे उज्जर दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। उज्जर पोठी उज्जर मारा उज्जर चल्ला माछ रे ताहू सँ जे उज्जर देखल गौरी के हाथ के शंख रे। उज्जर दोहा कहले भला से भेलौ बिसरंग रे दसम दोहा कहिते भला तब तऽ लगितौ रंग रे। दसम दोहा दसम फूल दसम गाछ के छाँह रे ताहू सँ जे दसम देखल गौरी के विवाह रे। लिली गे तो आँगक झिल्ली तार मसूर सन तोहर केश भाग भाग गे लिली हटतो तोरा धर्मक नहि छौ लेश। कारी गे कचनारी गे कारी भाग पसारी कर्म दोष के मिटेतौ जानि क्यो नहि पैतौ। सासु सोहागिन चिनबार चढ़ि बैसथु साय सोहागिन नहिरा जा बैसथु। गहीर कुआ के निर्मल पानी ओ डोलन के ठठ हम भरिहे तो पीबे बटोहिया तब मचिहे गट गट। तपत चूल्हा गरम कराही ओ धोबिन के ठठ हम छानब तू खैबे बटोहिया तब मचिहे गट गट। लाल पलंग पर दरी बिछौना ओ तकिया के ठठ हम सुतब तू सुतिहे बटोहिया तब मचिहे गट गट। लाल लच्छी केर हरियर पत्ती ओ मरीच के ठठ हम पीसी तू पीबे बटोहिया तब मचिहे गट गट। सिक्की चिरै छथि डाँड़ लिबै छनि डाँड़ खसै छथि केश एहन धनी जँ हमरो रहितथि सोने मढ़ैबतहुँ भेष। चक-चक गोर पान मुख शोभनि सिर औंठिया केश एहन पिया जँ हमरो रहितथि सोने मढ़ैबतहुँ भेष। चिपड़ी पाथय चटापटी की लट छिटकाबय केश कनखी भाजय छन-छन गोरी तोर पिया कोन वैश। पान खाय मुख फेरय डंटा हाथी मारि बनय बलबन्ता सिंह मारि करय शिकार ताहि पुरुष के हम बहुआरि। सिकिया सन धनि पातरि फूल भरि अनने खाय जँ छूबनि एक अंग तँ लोचन टूटि फूटि जाय। अमुआ फड़य लदा लदी डारि लिबि लिबि जाय देखू पिया निसंख सँ ऊपर देव सहाय। गोरी गे दह गोरी दह पैसी कर स्नान यौवन तोहर कादो लोटाइ छौ कर ब्राह्मण के दान। ब्राह्मण रे तू छौंड़ा बढ़ि कऽ भेलै सियान लाख रुपैया जकरो उठल सेहो ने कयल लबान। कोड़ल खेत महुआयल बीया, पहिने खाय चिड़ै चुनमुन, जनमय फूटय पाकल धान, तब गृहस्थ करे लबान। खत्ता उपछल खुत्ती उपछल मारल रहु बुआर, यौवन तोहर कादो लोटाइ छौ टिकली के कोन सिंगार। पगिया तोहर लटपट भरिया धोती तोहर छितनार, कान्ह पर केरा भार छौ दोपटा के कोन सिंगार। एक देखू अलवत्त पुरुष देखू समर्थ, मुँह लऽ कऽ पानि पीबय तकर की अर्थ। कानल खीजल हे सखी काजर लागल हथ, मुँह लए पानि पीबी तकर थिक ई अर्थ। खटिया परसँ पटिया देल 16 फोंका तरबा भेल, हम तँ पूछी हे सखी पंथ चलय से जीबय कोना। गुल्लरिसँ एक निकलल पाँखि, से हम देखल अपने आँखि, ताहि बसाते खसल 50 गुल्लरि खाय से जीबय कोना। अड़ोसिन पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धम्मकसँ बहीर भेल कान, हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीबय कोना। दही कटनहुँ ओरे ओर, खैक गरलतहुँ पोरे पोर, पंडित कहथुन हृदय विचारि, एहि चारूमे के सुकुमार। घर जयबै घर डिंगर होयबै, बहुसँ अयबै सीख, एतबा वचन जँ पहिने कहिते पयबै हमर प्रीत। कदम तोरे कदमाबती कदम लत्ते फत, मोर बियहुआ होइते कदमा ऊपर उठबितौ छत। भलसँ भुलले रे परदेसिया जँ सरदेसिया होय, खोपामे जे फूल शोभय फूल चम्पा होय। कुसुम तोरे कुसुमावती कुसुम लत्ते फत, मोर बियहुआ होइते कुसमा ऊपर उठबितौ छत। होय चम्पा केर तीन गुण सुन्दर सुभग सुवास, एक अवगुण मोहे लागि रही भँवरा ने आबय पास। जाहि बन जेता चन्ना चानन होयता, ताहि बन होयता पलास, चानन सौरभ सुरभित रहब ज्यों ज्यों बहत बसात। कुमदी बसे अगम जल, चन्दा बसे दुरदेश, कुमदी आ चन्दा के बरखामा दिन के भेंट। आशा भेल निराशा झाझर भेल पलास, जे मोरा खयलनि खिरिया पुरिया तिनको पुरिहन आस। सिरकर सिरही चढ़ाओल चन्द्रकर देल बनवास, राजा सुवर्ण वनहि विआहल लिखलाह नहि सुख परकार। तऽ ई छल दोहा सब जे पात पर बिषहारा लिखऽ कालमे होइया। तऽ पबनैतिन सब जखन अहाँ सब पात पर बिषहारा लिखऽ लागब तखन अहाँ सब ई दोहा निश्चिते सुनब। बिना ई दोहा सुनने अहाँ सब पात नहि लिख सकै छी। अहाँ सब दोहा सुनैत रहब आ पात लिख पात पर अहाँ सब बिषहारा लिखैत रहब। हमर दोसर वीडियोमे अहाँ सबके बीनी आ कथा सब सेहो भेटत। अहाँ सब बीनी आ कथा सेहो सुनब। धन्यवाद।